नमस्कार, स्वागत अछि टीवी टुडे में। अखन विगत 7-8 दिन से मध्य प्रदेश के विभिन्न जिला में जे छै से ठंडा भेला के कारण से जन जीवन जे छै से आदमी सबके कष्टकर बनि चुकल छै। ओहि प्रकार अखन जनकपुर धाम में विशेष क क भोरका समय में और साँझुक समय में हवा चलला से बहुते जे छै से धुन सेहो भोर में लागल रहे छै। आदमी सबके गाड़ी चलाबऽ में बहुते जे छै समस्या सेहो होइ छै। विशेष क क जे काज करै छथिन, काम काज जे जन मजदूरी के काज करै छथिन, हुनको सबके बहुते जे छै से समस्या होइ छै। अखन एकदम 7 दिन से बहुते ठंड भऽ चुकल छै। ओहिमे विशेष क क जे दलित बस्ती सब छै, ओहि हुनका सबके अखन खान पीन के समस्या संगे जे हुनका सबके लत्ता कपड़ा के सेहो जे छै से दिक्कत भऽ चुकल छै। ओना देखल जाय विशेष क क तऽ जनकपुर उप महानगरपालिका होइ अथवा अन्य पालिका सबमे जखन जे बरसातो के समय अबै छै तखन जे छै से हुनका सबके योजना बनल जाइ छै, हुनका सबके जे छै विपद व्यवस्थापन सबके काज आगा बढ़े छै, मीटिंग छलफल होइ छै। ओहि प्रकारे ठंड छै जखन जे आइ काल्हि तऽ एना से भऽ चुकल कि गूगल के हिसाब से अहाँ सब कखनो जानकारी लऽ सकै छियै जे कतेक ठंडा डिग्री सेल्सियस छै, काल्हि कते भऽ सकै छै, एक हफ्ता तक के जे छै से जानकारी आदमी आगे पाबि जाइ छै। लेकिन ओहि प्रकार से हिनका सबके तैयारी जे छै से एकदम न्यून रहै छै। अखन जनकपुर उप महानगरपालिका में एक दिन पहिने जे छै से चौक चौक सब पर जे झरना जे छै से खसाओल गेल छलै खुरके लेल, लेकिन जे जैठाम दलित बस्ती छै, जैका सबके बहुते समस्या छै, बच्चा सब छै, वृद्ध वृद्धा छै, ओहिठाम हुनका सबके जे छै से जैठाम झरना के अभाव छै, लत्ता कपड़ा सबके अभाव छै, हुनका सबके ओहि जगह पर सब भी आश्वासन देल जाइ छै लेकिन नहि दै छै। अखन वही प्रकार जनकपुर में ई ठंडा भेला के कारण से जे विभिन्न परिवार छै, जे दलित समुदाय के व्यक्ति सब छै, हुनका सबके बहुते जे छै से समस्या भऽ चुकल छै। किया तऽ हुनका सबके भोरका समय में सब जाइ छथिन जलावन मदद करे के लेल, ओहो समस्या भोगऽ पड़ै छै। अखन हाथ कठवनाइ, जाड़ के कपड़ा नहि भेनाइ, ओहो सब समस्या हुनका सबके विशेष दिक्कत होइ छै। आ विशेष कऽ कऽ जे छोट छोट बच्चा सब छै, हुनका सबके कपड़ा नहि भेला के कारण से ओहो बहुते अखन दिक्कत हो चुकल छै। ओहि प्रकार अखन अपने सबके हमसब देखाबऽ के प्रयास करब जे दलित बस्ती के जे महिला सब छथिन अथवा व्यक्ति सब छथिन, ओ सब की कहि रहल छथिन जे हमरा सबके बारम्बार कपड़ा के लेल अथवा कोनो चीज के लेल एहिठाम अबै छथिन। किछु व्यक्ति नाम लिख कऽ लऽ जाइ छै, मच्छरदानी देबै, तकर बाद हमरा सबके जे जड़का कपड़ा सब देबै, लेकिन नहि दोबारा जे छै से प्लेटो के नहि अबै छै, लेकिन नाम लिख कऽ बारम्बार लऽ जाइ छै। तऽ एक बेर हम अपने सबके दृश्य देखाबऽ के प्रयास करब जे अखन कतेक कष्टकर बनि चुकल छै दलित व्यक्ति सबके अखन अवस्था केहन छै जाड़ के कारण से। एक दृश्य अपने सबके देखाबऽ के प्रयास करब। हमर नाम भेल प्रदीप महरा। ई अहाँ सबके अखन ई जे जे धुनी लागि रहल छै किछु दिनसँ, तऽ कतेक अखन कष्ट भऽ रहल छै अहाँ सबके? बहुत कष्ट हो रहल है हमरा सबके। काम काम धंधा मानि लिअ ओहोमे जाइके अथी प्रॉब्लम हो रहल है, ताहिके लऽ करके वएह दै छी आगि अपने से अपने जोड़ने छी, कोनो कोनो अथी जोगाड़ लगा करके अथी केने छियै। तकर बादमे एहिठाम वार्ड सबसँ जनकपुर महानगरपालिकासँ जारन अहाँ सबके जे छै से वितरण भेल? कुछो नहि, कुछो वितरण नहि भेलै अभी तक। अपने खुद कीन के। गौरी शंकर मुखिया। अखन अहाँ सबके कते दिक्कत भऽ रहल छै, कते तकलीफ? कोनो काम काज नहि, हमसब बनाइ बेरोजगारी, कोनो काम काज नहि। ई अहाँ सबके नगरपालिका सबसँ जारन सब जे छै से वितरण भेलै? कोनो एहन प्रकारके जे राहत स्वरूप कोनो चीज? छै अखन अहाँ सबके जे धुन लगला के की की में दिक्कत भऽ रहल छै? कते ठंडा बहुत होता, ठंडा पड़ता, ओकर चलते प्लास्टिक फूंकता, पता नहीं छै। हाँ, जरना नहीं छै हमने गेला तऽ का करै छै? अहाँ सबके एम्हर जरना नहि खसा देने छै ना। एहन कोनो प्रकारके जे छै से एम्हर वार्ड अध्यक्षसँ कोनो हेल्प भेटलै? कोइ नहि हेल्प करत। अहाँ कतेक अखन दिक्कत होइ छै ठंडा के कारण से काज काजमे, काम काजमे? बहुत दिक्कत होता कामो करैमे, हर तरह से दिक्कत पर ठंडा में। भेलै अखन ठंडा में कतेक समस्या भऽ रहल छै? समस्या होइ छै, जाड़ लगै लोकके ठंडामे, जाड़के छै कोनो काम नहि करैके मन करै, ठंडा लगै छै। कहलियै अरे तैयो साँय साँय हवा मारै छै, शीत गिरै छै, पानि नहि तऽ शीत गिरै छै, कतऽ जेतै? कोनो बेर एहिसँ पहिनहु पड़ै छलै? करै छलै रोड सब, एहि मोहल्लामे नहि दै छै। एहि मोहल्लामे नहि? नहि, खाली रोड सबमे गिरा दै छै। मेन रोडमे खसा दै छै। जाड़के लिए कपड़ा लत्ता नहि, धिया पुता कतऽसँ कीनब? अखन ठंडामे कते दिक्कत भऽ गेल छै? बहुते दिक्कत है दीदी, बहुते हमरा घरवाला दिक्कत है। काम करै हमरो छलै, बाल मरि बच्चा गेलै। के लागी कते दिक्कत बच्चा है, कपड़ा बच्चा लत्ता के लागी, सब कुछो के लागी मन खराब हो गेलै धिया पुता के ठंडा से। घरवाला जुआने रहलै, दूल्हा खत्म भऽ गेलै या 3 महीना होइ है। छोट छोट धिया पुता है। बेटी ओकर गुटि के रहि गेलै, मन खराब। बेटी के वजह से मन खराब है। अभी तक गेली है बेटी, कपड़ा लत्ता सब कीन कीन के। कए गो बच्चा छै? चारि गो है दीदी हमरा बौआ। आ, दूगो बेटा, दूगो बेटी है। श्रीमान नहि छै? हाँ, श्रीमान न है, श्रीमान। अखन ठंडामे कपड़ा लत्ता लगाबऽके सब दिक्कत छै? हाँ, बहुत दिक्कत है हमरा सबके। कथी करबै? काम कहियो नौकरी जल्दी जल्दी। अथी क्लिनिक में एगो दूगो में काम करै छी, उहे भऽ गेलै। आब नहि प्राइवेट वाला। कते दिक्कत होइ छै काज करैमे ठंडाके समयमे? बहुत दिक्कत है। सुनू हुनका सबके बात जहिना के तहिना। कतेक समस्या छै जे एकटा वृद्ध छथिन, ओ कहि रहल छथिन जे हमरा सबके बारम्बार जाहिठाम आबि कऽ नाम लिखऽ जाइ, हमरा सबके समस्या बहुते अछि। जखन हमसब अगर एक दिन काज नहि करऽ जेबै तऽ हमसब घरमे हमरा सबके चूल्हा चौका जे छै से चलनाइ बहुत रास मुश्किल भऽ जेतै। एहिठाम हुनका सबके जे जारनिके जहाँ तक बात अबै छै, स्वाभाविक छै, जब चौक चौक पर जाइ छै जारन, ओहिसँ बढ़िआँ की छै जे दलित अगर समुदायके छै, ओहिठाम अगर जाकऽ ओहिठाम जारनि खसा देल जा, जनकपुर उपमहानगरपालिकासँ होइ अथवा वडा कार्यालयसँ होइ, तऽ ओ सब कम्तीमे तापि सकै छथिन। हुनका सबके जे बच्चा सब छै, ओ सब कम्तीमे ओहिके जारनिके घूरके राहत लऽ सकै छथिन। हुनका सबके कपड़ा लत्ताके सेहो समस्या छै, किया तऽ छोट छोट बच्चा सब रहै छै तऽ दिक्कत स्वाभाविक छै। सबके परिपूर्ति नहि कऽ सकै छै, लेकिन जे हुनका सबके जे आश्वासन देल जाइ छै, जे हुनका सबके जाहि प्रकारसँ जे बचा कयल जाइ छै, ओ चीज कम्तीमे हुनका सबके करनाइ बहुतेक जरूरी छै। अखन ई ठण्डके समय छै, स्वाभाविक छै जे हुनका सबके कपड़ा सबसँ विशेष अखन मायने रखै छै आ जे घूर बहुतेक जे छै से राहत पुगबै छै। लेकिन हुनका सबके कतहु ने कतहु जाकऽ असन्तुष्ट छथिन। अपन दुखे सुख कोन प्रकार जे छै रखलखिन हँ, से अपने सब सुनलहुँ। एहिपर कम्तीमे सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण होइ आ जेनाकि विभिन्न जनकपुरमे जे दलित बस्ती सब छै, मुसहर समुदायके व्यक्तित्व सब छथिन, हुनका सबके कम्तीमे जाकऽ जे छै से ई जाड़मे कम्तीमे हुनका सबके किछु लत्ता कपड़ा अगर भेट जाय जाड़के समयमे, तऽ बहुतेक जे छै से हुनका सबके समस्या कम भऽ सकै छै। तऽ एहिपर सम्बन्धित निकायके ध्यान देबऽके चाही। अखनके लेल जे छै विदा ले, नमस्कार।